नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब, आइ हम अहाँ सबके लेल साँझ पाबनि जे अपना सबके होइए तिला संक्रांति दिन, जकरा जराउरो कहल जाइ छै, ओकर मंत्र बता रहल छी। तऽ साँझ पाबनि अपना सबके पूरब दिस आओर उत्तर दिस पूजल जाइ छै। पूरब दिशाके मंत्र हम अहाँ सबके बता रहल छी। संझे संझे महा संझे पहिल संझे ककरा दी जाग के दी, जाग के देने की हुए, सात जन्म अहब रही सुहब रही, आँचर झाँपि कऽ बान्हि दी, सीता सन सती होय, गंगा सन पवित्री होय, नमस्ते नमस्ते नमस्ते। संझे संझे महा संझे पहिल संझे ककरा दी जाग के दी, जाग के देने की हुए, सात जन्म अहब रही सुहब रही, आँचर झाँपि कऽ बान्हि दी, सीता सन सती होय, गंगा सन पवित्री होय, नमस्ते नमस्ते नमस्ते। संझे संझे महा संझे पहिल संझे ककरा दी जाग के दी, जाग के देने की हुए, सात जन्म अहब रही सुहब रही, आँचर झाँपि कऽ बान्हि दी, सीता सन सती होय, गंगा सन पवित्री होय, नमस्ते नमस्ते नमस्ते। ई छल अपना सभक पूरब दिशाके साँझ पाबनि पूजाके मंत्र। और आब उत्तर दिशाके मंत्र हम अहाँ सबके बता रहल छी, जे मंत्र एहि तरहे। उतरैन छी चितरैन छी जीव छी चान छी लखथक थान छी, ई थान ककरा दी जाग के दी, जाग के देने की हुए, सात जन्म अहब रही सुहब रही, आँचर झाँपि कऽ बान्हि दी, सीता सन सती होय, गंगा सन पवित्री होय, नमस्ते नमस्ते नमस्ते। उतरैन छी चितरैन छी जीव छी चान छी लखथक थान छी, ई थान ककरा दी जाग के दी, जाग के देने की हुए, सात जन्म अहब रही सुहब रही, आँचर झाँपि कऽ बान्हि दी, सीता सन सती होय, गंगा सन पवित्री होय, नमस्ते नमस्ते नमस्ते। उतरैन छी चितरैन छी जीव छी चान छी लखथक थान छी, ई थान ककरा दी जाग के दी, जाग के देने की हुए, सात जन्म अहब रही सुहब रही, आँचर झाँपि कऽ बान्हि दी, सीता सन सती होय, गंगा सन पवित्री होय, नमस्ते नमस्ते नमस्ते। ई छल अपना सभक उत्तर दिशाके मंत्र। यदि अहाँ सबके हमर ई वीडियो बढ़िआँ लागल तऽ एक दोसरके शेयर करब, लाइक करब, आओर अहाँ सबसँ आग्रह अछि हमर वीडियोके अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करू। धन्यवाद।